देख लियौ, हम हमसब अखन जे छै से आबि चुकल छी मोमोज खाय लए। की ई चिकन मोमो खा रहल छथिन, हम भेज और इधर पूरा भेज चलि रहल छै। और ई तऽ पहिले चपा देलखिन। की सारू जी, मजा एलै? मजा तऽ खूब एलै। ठीक एलै ने? हँ। छलै टेस्टी? टेस्टी छलै, बढ़िआँ लागै छलै खाइमे, टेस्टी। देख लियौ सब आदमी, हमसब काजके बाद अबै छी रिफ्रेश होइके लेल। कनि घुमनाइ टहलनाइ भी जरूरी छै, कियाकि पूरा दिन काज करैत करैत माइंड डिस्टर्ब भऽ जाइ छै। आओर सब कलाकार कनि घुमि टहलि लेलहुँ तऽ माइंड फ्री भऽ गेल। बस सुआ देलकै यौ। हँ। सुआ देलक। बाप रे, करू से हालत खराब भऽ गेल अहाँके। बड़ झाड़ छलै। हँ। सुखा जी छथिन। सही ने, तीखा ज्यादा छै। तीखा ज्यादा छै ने? लगे नाक दऽ के धुआं निकलते। सॉस लीजिए, मीठा वाला नहीं, व्हाइट वाला चाहिए ना मीठा वो। और देख लियौ, अखन हमसब दरभंगामे छी, लहेरियासरायमे। और लहेरियासरायमे सब आदमी हमसब आयल छी अखन। और रातिमे 9-10 बाजै छै, 10 बजैत हेतै। और एते राति कऽ हमसब एलहुँ हन सब आदमी। की यौ, बाजलो नहि होइ छै, तते करू छै जे मन भऽ गेलै घूमऽ के तऽ कखनो भी आबि गेली। सर यौ, वएह बात नहि आ गेलै, छोटका मिरचाइ रह जा बहुत आते लहरा दै छै, सएह वाली बात है ने यौ। छोटके मिरचाइ मिलै नहि छै एहिमे। हँ, रुंगिया मिरचाइ। तऽ दर्शक बन्धु, हमसभ एक तऽ भरि दिन काम काजमे बिजी रहै छी, कनि रातिकऽ फ्री भेलहुँ तऽ मन भेल कि अहाँके आवाज कम किया भऽ गेल? लोकके खाना के बाद आवाज बेसी भऽ जाइ छै, कहियै। ज्यादा तीखा छलै ने, ताहि दुआरे। नहि यौ, आवाज किया कम होलै से मालूम यऽ? तीखा खा लेलखिन अभी आ ओहिसँ पहिले ठंडा पानी पी लेलखिन सर, ताहि दुआरे आवाज कम भऽ गेलै हँ। हमर आवाज तऽ ठीक यऽ, पर बझल यऽ कनि मनि। अहाँके ठीक यऽ? कहाँ से ठीक लगैया? कहाँ गेलहुँ सरकार? आउ दोकान। मधुआ के देखा दू, चूना लाल जी के। कनि फैन फ्लावर के तरफ घुमैयौ ने, चुनाव के फैन फ्लावर छै। सब गोटा हमर सबके वीडियो देखै छथिन। खूब देखै छी। तऽ दर्शक बंधु, अखन हमसब मोमोज खाइ छलहुँ हन और अचानक हमर सबके जे सब्सक्राइबर छथिन, जे वीडियो देखै छथिन और जे चिन्है छथिन, सब गोटे एतऽ छथिन। की अपने सब देखै छियै वीडियो? की बढ़िआँ लागै छै? खूब आनंद मिलैया अहाँके वीडियो में। भोजपुरी तऽ बहुते अबै छलै, मैथिली हमसब शुरुआत केलहुँ। मैथिली अहाँके अभी तक शुरू भेल। और मिथिला मैथिली के लेल ई केहन चीज रहतै अगर जे हमसब बनबै छी? बहुत नीक रहैया। कियाकि हिंदी भी चैनल बहुत ढेर सारा हिंदी चैनल छै आ भोजपुरी चैनल भी छै, और अपना मिथिला के लेल एगो भेल तऽ एहिके लेल तऽ बढ़िएँ हेबाक चाही। भोजपुरी देखबे नहि केलियै, अहाँ सबके जे अहाँके जे रहै छै मैथिली जी, ओ बहुत नीक लागैया सुनैमे। परिवार के साथ देखऽ वाला छै? हँ हँ, एकदम बिल्कुल छै। जी दर्शक बंधु, देख लेलिए, पूरा परिवार के साथ अपने सब वीडियो के आनंद लऽ सकै छी, कियाकि बहुत ही मेहनत कऽ कऽ। और देख लियौ, सब्सक्राइबर जी अखन जे छथिन चुना लाल जी के ऊपर उठा लेलखिन हन और बेचारा पूरा टावर वाला झूला के फीलिंग कऽ रहल यऽ। सब प्यार करै छथिन हमरा सब। और सारू हिनकर नीचा छथिन, हिनका कोई नहीं उठा पबै छै कि मतलब पूरा ई कुल्हाड़ी के बेट छथिन। जा उठा लेलियै। ओ देख लियौ, वाह, बहुत बढ़िया। अपने के की नाम भेलै सर? सुनील कुमार राय। देख लिअ कते सुंदर एकदम, कते कलाकार के प्रोत्साहन दऽ रहल छथिन और कते प्रेम कऽ रहल छथिन कि सब कलाकार के जे छै से कते देख लियौ प्रोत्साहन सब्सक्राइबर सब जे छथिन सब दऽ रहल छथिन। बस दर्शक बंधु, अहाँ सब बनल रहू और आगे साथ ब्लॉग देखबै।